Good evening, dear students. Today we will learn about the phonic sounds of letters. तो उत्कर्ष रे जो phonic sounds of letters अछि या प्रायतः छात्र छात्री माने जानि पारु नांती कारण से माने घरे अछंती और शिक्षक माने तांको घरे अछंती जदि डायरेक्ट क्लास बनता पिला माने आराम रे जानि पारंते तेणु जेहेतु ऑनलाइन टीचिंग होची तो मैक्सिमम स्टूडेंट माने जानि पारु नांती सेहि पय मु आज प्रयास करूची लेटर्स मानकर फोनिक साउंड तार साउंड केमिति हो ताहा मो पिला मान को आज कहि देबी कारण पिला माने वर्कशीट रे जो साउंड गुडी को लिखा पय कहा जायछि तार से माने करि पारु नांती तो हमर जो 26 जो कोन अछि लेटर्स अछि से 26 लेटर्स रो हमें तार साउंड केमिति हो से विषय हमें जानबा तेणु फर्स्ट अछि हमर कोन अछि ए अछि ए सेज अ ए रो साउंड केमिति हबो अ ए रो साउंड आसीबो अ सेही परि बी रो केमिति हबो बी सेज ब बी रो साउंड ओडिया रो ब भलिया आसीबो सी सेज क सी रो साउंड केमिति आसीबो सी रो साउंड आसीबो क आसीबो डी सेज डी सेज ड ई सेज ए एफ सेज फ जी सेज जी रो साउंड ग भलिया आसीबो एच सेज ह आई सेज ई आई सेज ई प्रथम आई जे सेज ज के सेज क के रो साउंड केमिति आसीबो क एल सेज ल एम सेज म एन सेज न दंत न जोरा कमे ओडिया रे दंत न लिखछु एन सेज न ओ सेज ओ रो साउंड ओ लासिबो पी सेज प क्यू सेज क देखो के रो भी कोन आसिला क आसिला क्यू रो भी साउंड केमिति आसीबो क आसीबो हला क्यू सेज क ता साउंड ता क उच्चारण आसीबो जेमति क्वार्टर जेमति क्वीन हला क्यू रु स्टार्ट हेछि तार उच्चारण ता क रो साउंड आसीबो तेनु क्यू सेज क आर सेज र आर रो उच्चारण र आसीबो एस सेज स दंत स एस सेज स टी सेज ट टी रो उच्चारण ट आसीबो यू सेज अ देखो ए सेज अ ए रो साउंड मध्य अ आसिला आ यू रो साउंड मध्य अ आसिला जेमति अंकल यू एन सी एल ई कोन यू अछि अंकल कोन अछि अंकल हला तेनो यू सेज अ भी सेज भ डब्ल्यू सेज व एक्स सेज स्क एक्स सेज स्क वाई सेज य अंतस्थय वाई सेज य एंड जेड सेज झ एंड झ जेड सेज झ एंड झ सेकंड झ तेणु एही परि हमर 26 टी जो इंग्रजी रो लेटर अछि सेही गुडी को हमें एमिति ओडिया रे तार साउंड आसीबो एमिति हमें साउंड करके पढिबा तेणु अ केते थरा अछि अ साउंड दि थरा अछि ए रे अ साउंड आछि आ यू रे मध्य अ साउंड आछि के रे क साउंड आछि आ क्यू रे मध्य हमर क साउंड आसुछि आ कोन आछि एक्स रे स्क आसुछि हला डब्ल्यू रे ओ आसुछि जेड रे दिटा साउंड आसुछि गुडे झ आ गुडे ज सेकंड झ हला अवर्ग्या ज बोली हम कहि दउ तेणु जेड रे दिटा अछि झ आ ज आशा करूछि तमे ई फोनिक साउंड बुझी पारथिबो एवं वर्कशीट कला समय रे ए जो साउंड को मु जा पढै देली ए साउंड को देखि कि से टेबल रे ताको फिल अप करिवो आ या को घरे बार प्रैक्टिस करिवो तेनु मने कर कोनसी गुटे वर्ड ए रु आरंभ अछि ता माने का सपोज ए रु आरंभ ए एन टी अंट ए एन टी अंट बी रु आरंभ हेले बी ए एल एल बल BALL बल एटा ब साउंड आसीबो सेमिति एई जो हमर फोनिक साउंड अछि एथिरो हमें इंग्रजी लेटर रो ता साउंड ओडिया रे केमिति हो ता आराम रे हमें जानि पारिबा या को बारंबार प्रैक्टिस करबा को
पढ़िबा या पिला माने निज पढ़िबा जगह रे गोटे कागज रे लिखिकी ताकू जदि कांथरे मार देथिबो ताले अति सहज हो। थैंक यू।